नमस्कार, आप सभी को मुंबई में मिथिला न्यूज में स्वागत है। अभी मिथिला खास करके हमारे दरभंगा, ग्रामीण दरभंगा से चुने गए माननीय विधायक जी ईश्वर मंडल जी आए हैं मुंबई और उन्हें स्वागत है, धन्यवाद है सर आपको। और ये हम हिंदी में और मैथिली में दोनों में इसलिए बात करता हूँ सर कि ये चैनल है मुंबई मिथिला न्यूज़, तो यहाँ मिथिला, अपना मिथिला के भी लोग देखते हैं और कुछ लोग जो मैथिली नहीं जिन्हें, तो हम रहते हैं मुंबई में तो हिंदी में भी, तो हिंदी मैथिली हम चाहेंगे दोनों आप थोड़ा। तो स्वागत है सर आपको। मिथिला से जुड़ी हुई हम आपसे कुछ बातें करना चाहूँगा सर, जैसे कि मिथिला में उद्योग, व्यवसाय, फैक्ट्री, ये मजदूर लोग जैसे बिहार से जो पलायन, ये रुकेगा कब सर, ये आप बता देंगे सर? पलायन तो बहुत रुक चुका है जी। आपको बता दें, अब यह पलायन शब्द का प्रयोग करके आप जो है सो बिहार के लोगों को जो है आप आहत मत करें। अच्छा। पहले तो मैं धन्यवाद देना चाहूँगा आपको, आपके चैनल को। जी सर। और आपने अच्छा सवाल किया, बिहार से जुड़ा, मिथिला से जुड़ा। तो बता दें आपको, आप जो लोग जाते हैं बाहर वो अपने स्वेच्छा से जाते हैं, जिनको अत्यधिक पैसा कमाना है जी, बड़ा वह एम हो उनका, वो लोग जाते हैं। नहीं तो पलायन रुक चुका है। आपको याद होगा 2025 में भी, 24 में भी जो है शिक्षक की बहुत बड़ी बहाली हुई थी जी। 1.25 लाख 1.5 लाख जो है नियुक्तियाँ पत्र जो है सो गांधी मैदान से कोई माननीय मुख्यमंत्री बिहार में बोलता, फर्स्ट टाइम ऐसा हुआ होगा कि माननीय मुख्यमंत्री नीतीश कुमार जी जो है कैंप लगा के 1.25 लाख समथिंग शिक्षक को नियुक्ति पत्र देते हैं। उसमें जो शिक्षक थे वो बहुत शिक्षक जो है बाहर से आके जो है बीपीएससी का एग्ज़ाम दिए थे जी, तब वह चयनित हुए थे। तो पलायन रुका नहीं। अब तो बाहर से लोग आकर जो है हमारे यहाँ बैक होके जो है जॉब ले रहे हैं, शिक्षक बन रहे हैं, शिक्षिका बन रही है, आपको पुलिस में जा रहे हैं, डॉक्टर बन रहे हैं, इंजीनियर बन रहे हैं। यह स्थिति है बिहार की, पहले वाली बिहार नहीं है। अच्छा, उद्योग फैक्ट्री सर लगेगा कि नहीं बिहार में, कुछ बता सकते हैं आप? ये 2025 से 30 जो है माननीय मुख्यमंत्री सरकार बनते ही लोगों ने 202 सीट देकर जो मैसेज दिया कि 20 साल कोई कैसे काम करके, वो भी मुख्यमंत्री का दायित्व का निर्वहन करते हुए, उसके बाद भी लोगों ने जो है सो उन्हें हाथों हाथ उठाया और जिन जो स्नेह प्यार आशीर्वाद देकर उन्हें पुनः मुख्यमंत्री बनाया। उसमें यही नीतीश कुमार जी का जो है सो वादा है कि 1 करोड़ लोगों को रोजगार, व्यापार और नौकरी देंगे। इस दरमियान जो है उद्योग में जो है जितने भी बंद पड़े चीनी मिल है, पहले उन्हें इस पंचवर्षीय में जो है सभी को स्टार्ट करना है। और जब ये चीनी मिल स्टार्ट होगा तो वहाँ के किसान को फ़ायदा होगा, वहाँ के खेतिहर मजदूर को फ़ायदा होगा, वहाँ के लोकल जो लोग हैं उनको रोज़गार मिलेगा, व्यापार मिलेगा। सर, चीनी मिल के नाम जो आप लिए ना, फिर से हमारा यही, चीनी मिल आप नया बनाने जा रहे हैं कि उसी को चालू करने जा रहे हैं? उसी को चालू करें, नया बनाने जा रहे हैं नहीं, उसी को चालू जहाँ हाँ चालू करने जा रहे हैं। रह गई बात, अब आपको बता दें इसके लिए कमेटी का गठन हो चुका है, सर्वे हो रहा है और ये जो है सो ये प्राइवेट लिमिटेड कंपनी को दे दिया गया है जी। वो काम करेंगे। जो भी ज़रूरत होगा उस चीनी मिल के निर्माण में, उसको स्टार्टअप में, वह सारे जो है चीज़ों की जो उपलब्धता जो है सरकार कराएगी। अच्छा सर, आब अहाँ से हम कने मैथिलियों में दू शब्द कऽ लेब, एहि दुआरे कि अपन चैनलके नाम छै मुम्बई मिथिला न्यूज, तऽ हिंदी मैथिली, मैथिलीमे एतुका आदमी कनि कम बुझै छथिन, कम अथी करै छथिन, मतलब आब अपन तऽ मिथिलाके जतेक छथिन सब लगभग बुझि रहल छथिन। तऽ चीनी मिलके जब शब्द अबै छै ने सब बिहारमे सर, तऽ लगभग सबके जहनमे इएह अबै छनि जे चीनी मिल कहै छथिन चालू हेतै चालू हेतै, ओहिमे तऽ छेबे नहि करै कुछो, तऽ चालू कथी हेतै से कहू कनि। अहाँ चीनी मिल पर अटकि गेलियै। पहिले जे बिहारेके बात अबै ने तऽ लोकके लागै बिहार केना सुधरि जेतै, लेकिन नीतीश कुमार जी छै, नीतीश कुमार जी जब अयलै 2005 के नवम्बरमे, जेहन बिहार भेटल नहि हुनका, उजड़ल बिहार, गड्ढा बिहार, अशिक्षित बिहार, क्राइम से भरल बिहार, बिल्कुल, ओ तऽ अहाँके अंधेरा बिहार, जब ओहि बिहारके कायाकल्प भऽ सकै छै। आब बिहारमे जे छै शिक्षा, स्वास्थ्य, सड़क, पानि, बिजली, आब सएह नहि रहि गेलै। आब अहाँके पटनामे मेट्रोके परिचालन शुरू भऽ गेलै, लोग मेट्रो चढ़ै छथि, मेट्रोसँ सफर करै छथि। अपना एहिठाम दरभंगा, मिथिलाके दरभंगा, मधुबनीमे सर्वे शुरू भऽ गेलै मेट्रोके लेल। सर, बिहारवासीके मेट्रो नहि, उद्योग चाही, बिजनेस मतलब फैक्ट्री चाही, जाहिमे अपन जिलामे रहिके काम करथिन, जे मुम्बई दिल्लीमे आबिके जे नहि भटकऽ पड़े, ओहन कोनो अपने सब रास्ता निकालियौ ने सर। रास्ता निकालबै नहि, निकलल छै। एहिबेर मुख्यमंत्री नीतीश कुमार जी 1 करोड़ के युवाके रोजगार, व्यापार आ नौकरीके बात तऽ उहे उद्योगे पर रहलैए। जे चीनी मिल की छै, अगर चीनी मिल याद अइ ने कि पहिले जे छै चीनी मिल अपना एहिठाम रहै, कुसियारक खेत, जाहिमे हम अहाँ सब खेतमे जाके कुसियार निकालिके एकटा तोड़िके आ खाइत घर रवाना भऽ जाइ छलियै। उहे बैलगाड़ी, उहे बरद, घंटीवला बरद, ओहि पर जे छै से अहाँके कुसियार लदल जे छै से पूरा बोझा, जाहिमे से बच्चा सब हमहूँ सब कहियो केले छी। लोग टायर जा रहल है पीछे से घीच के कुसियार जे छै, ओ दिन आबि रहल है। अहाँ सबके चिंता करैके बात नहीं है। चीनी मिल मिथिलामे, बिहारमे स्टार्ट भऽ रहल है। आ फेर उहे कुसियारक खेत भेट देखब, फेर उहे कुसियार। आब तऽ बैलगाड़ी नहि, आब तऽ ट्रक, ट्रैक्टर आ पिकअप भऽ गेलैए। आ उहे पिकअप पर जे कुसियारक बोझ लादल आबैत जाइत देखैत रहब। जी, बहुत बहुत धन्यवाद सर अहाँके। और अपना देखियौ, माननीय मुख्यमंत्री श्री नीतीश जीके कामके तऽ कोइ भुनाइए नहि सकै छनि कि ओ जे काम केने छथिन 2005 से लऽ के अखन तक जे हुनकर काम रहलनि, कोइ नहि ओहि कामके भूलि सकै छै। चाहे ओ रोड होय, बिजली होय, सड़क होय, शिक्षा होय, जे भी केलखिन हन बहुत बढ़िआँ छै। मगर अखुनका जे समय छियै सर, अहाँ मुम्बइमे अखन एगो समस्या चलि रहल छै गैस सिलेंडरके, देखैत हेबै। आओर गैस सिलेंडरके अगर जे अहाँ आइ मुम्बइके धरती पर छियै, अहाँ कतहु भी कोनो भी स्टेशन पर जाके देखियौ, सबसे ज्यादा अगर जब गैस सिलेंडरके लेल परेशानी कोइ झेल रहल छै मुम्बई, दिल्ली, गुजरात, एहन कोनो अदरवाइज शहरमे, सबसे बेसी बिहारी। ईसब अहाँके नहि बुझल अइ। कतहु गैसके अभाव नहि छै, खास करके बिहारमे जे छै सबके गैस छै। आब छै कि आगे गैस की भऽ जेतै, एहि तऽ भयसँ जे है लोग बेवजह अहाँके घरमे गैस सबके एकटा, दूटा, तीनटा, जिनका जे कैपेसिटी छै राखल छै। जी बिल्कुल आब भविष्यके अहाँ चिन्ता आओर जिला प्रशासनके, काल्हिओ डी एम साहब के देखलियै न्यूज कि जे खपत है ओहिसँ अत्यधिक अहाँके स्टॉक देखा रहल छी बेवजह। ई सब कोइ मुद्दा नहि छै। चलू, अहाँके बहुत बहुत धन्यवाद। अच्छा सर, एकटा बात आओर, एकटा बात। हमरा अहाँके एखन जे अबै छलहुँ हँ ने, तऽ एगो अपने क्षेत्रसँ जुड़ल दरभंगे साइडके छलखिन, ओ हमरा कहलथि हन जे सर से कनि एकटा चीज कह। सर, अपना मिथिलामे एक दूगो चीजके कनि छै अत्यन्त जरूरी। जरूरी की छै? आइ कब्रिस्तान अहाँके देखैत हेबै हर जगह बनल छै, लेकिन हिन्दूके लेल एकटा शमशान भूमि नहि छै। अगर जे निर्भूमि आदमी छै, चलू घर तऽ जेना तेना अपन रोड सड़कमे बनि जाइ छै, लेकिन जब हुनकर मृत्यु होइ छै, खास कऽ के दरभंगा, मधुबनी, अपन मिथिलासँ जुड़ल बात कहै छै, मृत्यु होइ छै तऽ हुनकर दाह संस्कार कतऽ हेतै? हुनकर किया पर्सनल जमीन नहि छै। दोसरके जमीनमे अगर जे दाह संस्कार होइ छै तऽ ओहूके लेल बहुत विवाद होइ छै। नहि नहि, ठीक छै। ई बहुत बड़ा समस्या नहि छै। सब जगह, सब ठाम लोक तऽ स्वेच्छासँ अपन जमीनमे जाइ छथि। जी बिल्कुल क्या पूर्वज हमर अइ तऽ हम अपन जमीनमे, भगवान देले छै जमीन तऽ, नहि तऽ सब ठाम अहाँके श्मशान छै। आओर जाहिठाम ई सब कोइ प्रॉब्लम नहि छै। अगर प्रॉब्लम छै तऽ ओ सी ओ से मिलके जे है जमीन चिन्हित करबाके सरकारी, ओहिपर ई कोइ समस्या नहि छै। सर, हमरा ई आशा रहत, किया ई कमसँ कम बहुत आदमीके ई हमर हमरा लग छलै ई जे सरसँ अहाँ एतेक बात करबै जे अपना क्षेत्रमे की छै ने कि ई मतलब शमशान भूमिके छै जरूरी। तऽ हम कहलियै ठीक छै, ई बात हम कयल जेतै सरके सामने। नहि, ई समस्या नहि छै। कनि ने अगर जतऽ कोनो जरूरत छै, अहाँ सी ओ से मिलके, ओहिके बादो अगर नहि तऽ हमसब छिते छी। कोनो ई थोड़बे छै कि दरभंगा ग्रामीणके छियै तऽ अगल बगलके विधानसभाके लोग नहि आबै। जी बिल्कुल। अपन समस्या लऽ के आता भते। नहि, ओना तऽ सर देखियौ, अहाँ पर तऽ पूरा दरभंगा ग्रामीणके पूरा पूर्ण विश्वास छै, तब ने एतेक मजबूतीसँ। नहि तऽ एहिसँ पहिले जे छलखिन विधायक, ओ की केलखिन, नहि केलखिन? अच्छा, ओहिपर चर्चा बेकार छै। आइ अहूँके जे पब्लिक जे आनलथि हन, तऽ कोनो आशा आओर विश्वासके साथ जे चलू चेंजिंग करब तऽ अपन क्षेत्रमे किछु बढ़िआँ हेतै। आओर एगो सर हम विषय अहाँसँ पूछऽ चाहब जे मजदूरके जे पलायनके जे सिस्टम जे चलि रहल छै, अबैके आ जाइके ट्रेनके बहुत अभाव छै सर। चाहे ओ दिल्लीवला ट्रेन देखियौ, एतऽ अहाँ जतऽ अखन अपने बैठल छियै ने सर, ओतऽसँ 2 किलोमीटर पर छै बांद्रा टर्मिनस आ ओतऽसँ 3.5-4 किलोमीटर छै कुर्ला टर्मिनस, मतलब एलटीटी, लोकमान्य तिलक टर्मिनस। एक बेर सर अहाँ किनको से पता कऽ लियौ जे बिहारी आर जे जाइ छथिन या अबै छथिन, कई हिसाबसँ बेबस भऽ के ट्रेनमे बाथरूममे ठुसि ठुसिके जगह नहि रहै छै, किया ट्रेनके एतेक अभाव छै। नहि, ओ ट्रेनक गलती नहि छै, ओ हमर अहाँके गलती अइ। अगर टिकट नहि भेटै छै, कन्फर्म नहि होइ छै, हमसब नहि ओ सफर करबै, हम 2 दिन बाद करबै। छै कि हम केनाहितो लटकि के पाइ दै छियै रेलवेके, ओहिके बाद वेटिंगमे लटकि के जाइके लेल तैयार छी। ई छै। आओर छै, आब अहाँ की एकरा अहाँ एहि नजरसँ नहि देखियौ। ट्रेनके बहुत अहाँके सुविधा भेटलैए। आब तऽ स्पेशल ट्रेन सब जे कोनो ओकेजनमे, फंक्शन, पर्व पर त्यौहार पर जे छै स्पेशल ट्रेन, हजारोमे ट्रेन हिन्दुस्तानमे चलै छै, प्रत्येक जिलासँ चलै छै। मिथिलावासीके तरफसँ सर हमरा एकटा सर अहाँसँ आशा अछि जे एहि ट्रेनके विषय पर अपने अहाँ ध्यान देबै कि दरभंगा, मधुबनी, झंझारपुर तकके लेल, खास कऽ के मुम्बईसँ कमसँ कम एकटा ट्रेन आओर प्रतिदिन होइके चाही। निश्चित रूपसँ अहाँसब बतायब। हम रेल मंत्री श्री वैष्णव जी छथि, हुनका से आग्रह करबै। हमर सबके नेता छै संजय झा जी, हुनका से आग्रह करबै आ निश्चित रूपसँ। पवन एक्सप्रेस जे छै ने, एक दिन रोज रोज चलै छै, लेकिन एकटा ट्रेन कमसँ कम दूगो ट्रेनके अवेलेबल छै जरूरी रोज मधुबनी, दरभंगा, झंझारपुरके लेल। एकटा चलै छै ने। एकटा पवन चलै छै, लेकिन बहुत मतलब बीचमे एक आध स्पेशल या जे भी किछु भेटतै। चलू, धन्यवाद। जी, बहुत बहुत धन्यवाद। अपना दरभंगा ग्रामीण से विधायक माननीय श्री ईश्वर मंडल जी एलथि मुम्बईमे, हुनकासँ शब्द अपन बात केलहुँ आओर सर आश्वासन देलथि हन जे भी स्थिति छै, परिस्थिति छै, सब चीजके संज्ञानमे लायल जेतै आओर अपना मिथिला आओर बिहारवासीके लेल सभटा कामके पर ध्यान देल जेतै। बहुत बहुत धन्यवाद सर अहाँके।